अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड क सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मुख्यमंत्री सम्राट चौधरी रवि दिन बेगूसराय स्थित आईओसीएल स्टेडियम में आयोजित कार्यक्रम के दौरान राज्य भर में 551 सरस्वती विद्या निकेतन मॉडल स्कूल के उद्घाटन कयलनि। ओ कहला जे एहि स्कूल में लगभग 4 लाख छात्र पढ़ाई करत, जे बिहार के शिक्षा व्यवस्था के मजबूत करबाक दिशा में एकटा महत्वपूर्ण कदम अछि। मुख्यमंत्री टिप्पणी कयलनि जे कोनो विकसित समाज के लेल शिक्षा सबसँ पैघ ताकत अछि आ सरकारक उद्देश्य ई सुनिश्चित केनाइ अछि जे सरकारी स्कूल निजी स्कूल के तुलना में गुणवत्तापूर्ण शिक्षा प्रदान करे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह रवि दिन कोलकाता के राष्ट्रीय पुस्तकालय में नवनिर्मित शब्द संग्रहालय के पहिल चरणक उद्घाटन कयलनि। ओ एकरा राष्ट्र के संस्कृति के लेल एकटा ऐतिहासिक दिन बतौलनि आ कहलनि कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देश के सांस्कृतिक धरोहर के पुनर्जीवित करे के संकल्प में एगो महत्वपूर्ण मीलक पाथर स्थापित क रहल छथि। गृह मंत्री एहि बात पर जोर देलनि जे भाषा के बिना कोनो राष्ट्र व क्षेत्र संस्कृति आ अभिव्यक्ति असंभव अछि आ भावना सँ उत्पन्न शब्दक बिना भाषा के अपन अस्तित्व नहि भऽ सकैत अछि। अमित शाह विश्वास व्यक्त कयलनि जे ई शब्द संग्रहालय सांस्कृतिक पुनर्जागरण के प्रक्रिया में एगो मौलिक जरूरत के पूरा करत आ अपन मिशन में सफल होयत। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा परिचर्चा के नवम एपिसोड में जनगणना में मैथिली हेतु समस्त मिथिलावासी के समवेत प्रयास विषय पर विस्तृत चर्चा परिचर्चा भेल आ अनेक योजना प्रकाशित भेल। प्राथमिक वर्ग में मैथिली के माध्यम से पढ़ौनी, मैथिली भाषा के शास्त्रीय भाषा का दर्जा भेटे, जनगणना में आम जनमानस मैथिली के अपन मातृभाषा के रूप में लिखाबे, मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम एकटा मुहिम चला रहल अछि। ऑनलाइन चर्चा परिचर्चा के माध्यम अनेक विद्वान आ बुद्धिजीवी लोकक मत लेल जा रहल अछि। एहि परिचर्चा में सहभागीगण के स्वागत करैत मैथिल पुनर्जागरण प्रकाश के प्रबंध संपादक आ प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा विषय प्रवेश करौलनि आ सहभागीगण सँ अपन दृष्टिकोण राखै लेल कहलनि। कार्यक्रम में अपन विचार राखैत नवीन कुमार झा अखबार आ अखबारक प्रधान संपादक के आभार व्यक्त करैत अपन मैथिली भाषा प्रदेशक एकमात्र संवैधानिक भाषा अछि आ एहि भाषा के सम्मान करब हर मैथिल के दायित्व अछि, ई कहलनि। अपन वक्तव्य में ओ आगू कहलनि जे जनगणना के प्रथम चरण गृह गणना संपन्न भेल अछि आ हमर संगठन बहुत नीक कार्य क रहल अछि। मिथिला क्षेत्र के प्रत्येक जिला में हमर सभक सहकर्मी कार्यरत छथि त हम सब अपना स्तर सँ प्रयास करैत लोक के अपन मातृभाषा मैथिली लिखबै लेल प्रेरित करब। चर्चा में शामिल प्रोफेसर शीतलांबर झा जे अपना स्तर सँ सेहो अत्यधिक प्रयास क रहल छथि, अपन अनुभव के आधार पर बहुत रास नीक नीक सुझाव रखलनि। ओ मैथिली भाषा के प्रति लोक के जागरूक करबा में निश्चित रूप सँ सहायक सिद्ध भ सकैत छथि। प्रोफेसर झा अपन वक्तव्य में आगू कहलनि कि जतेक गोटे आजुक परिचर्चा में शामिल छथि ओ निश्चित रूप सँ लोक के जागरूक करे आ एहि जागरूकता कार्यक्रम में सार्थक भूमिका के निर्वाह क सकैत छथि। चर्चा में शामिल राजकुमार सिंह उर्फ राजू यादव अपन वक्तव्य में कहलनि कि मैथिली हमर सभक मातृभाषा अछि आ निश्चित रूप सँ हमरा सब मैथिली के उचित मान सम्मान के लेल अपन संगठन के संग ओ तमाम प्रयास करब जाहि सँ मैथिली भाषी लोक के वास्तविक गणना संभव होए। ओ अपन मातृभाषा के महत्व पर प्रकाश दैत कहलनि जे जखन अपन मैथिली भाषी लोक के संख्या बढ़त त निश्चित रूप सँ मैथिली में पढ़ौनी शुरू होयत आ मैथिली शिक्षकक बहाली सेहो होयत आ आनो आन रोजगार के अवसर भेटत। भाषा के प्रति राजनेता सभक उदासीनता पर विचार रखैत अभियान के मुखर आवाज पंडित अजय नाथ झा शास्त्री कहलनि कि सरकार आ राजनेता जँ सहमत भ जाइत आ अनुकूल रहैत त किछु और करबाक आवश्यकता नहि रहत। हम सब जे जन जागरूकता अभियान चला रहल छी ई हुनके सबके अकर्मण्यता के परिणाम अछि। पंडित शास्त्री अपन वक्तव्य के क्रम में कहलनि कि नवीन शिक्षा नीति के अनुसार राज्य सरकार मात्र मातृभाषा के अर्थात मैथिली में 24 जिला में पढ़ौनी शुरू करे, जे हमरो सभक सरकार अछि आ मैथिली भाषा के प्रति सजग अछि। चर्चा में अपन विचार राखैत संजीव कुमार कामत कहलनि जे अपन भाषा आ संस्कृति के संरक्षण के लेल हम सब स्वयं सजग रही, यह कारगर सिद्ध होयत। पिछला जनगणना के संदर्भ में गप करैत कामत कहलनि कि मधुबनी आ दरभंगा में अधिकांश लोक अपन मातृभाषा के रूप में मैथिली लिखौलनि, मुदा एहि दुनू जिला के अतिरिक्त आन कोनो जिला में अधिकांश लोक मैथिली भाषी रहितो अपन मातृभाषा हिंदी लिखौलनि। अपन विचार रखैत संजीव कामत आगू कहलनि कि मिथिला क्षेत्र में अल्पसंख्यक समाजक लोक मुख्यतः मुसलमान वर्ग अपन दैनिक कार्य आ वार्तालाप में मैथिली के उपयोग करैत छथि, मुदा जनगणना में ओ सब उर्दू लिखबैत रहल छथि। आगू प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा के प्रश्न जे मैथिली आ मिथिला के लेल कार्य करब प्रत्येक मैथिल के कर्तव्य अछि आ एहि बेर के जनगणना में हर मैथिल अपन मातृभाषा के कॉलम में मैथिली लिखाबैत, ताहि लेल तमाम वक्ता लोकनि द्वारा बेर बेर अपील आ आग्रह कयल गेल। कार्यक्रम में आगू अपन विचार रखैत पंडित अजयनाथ झा शास्त्री शिष्टमंडल के विषय पर तमाम सामाजिक संस्था सं आगू आबि एहि अभियान में अपन सहभागिता सुनिश्चित करैत। मात्र तक नहीं, एहि बेर जनगणना में मैथिली भाषी के उचित आंकड़ा सोझा में आओत आ आधिकारिक रूप में हम सब मजबूत होयब। कार्यक्रमक अंत में प्रस्तोता धर्मेंद्र कुमार झा सबके धन्यवाद ज्ञापित कयलनि। एहि के संग मैथिल पुनर्जागरण प्रकाश के ऑनलाइन चर्चा पर चर्चा के नवम एपिसोड के विराम देल गेल। दिल्ली के सफदरजंग अस्पताल में भर्ती सोनम वांगचुक के लऽ के दिल्ली हाई कोर्ट में सुनवाई भेल। कोर्ट देखलक जे हुनक स्वास्थ्य बिगड़ैत आ डिवीजन बेंच द्वारा जारी आदेश के कारण हुनका सरकारी अस्पताल पहुंचा देल गेल छल। सरकारक एहि कार्यवाही के मनमानी नहि कहल जा सकैत अछि। वांगचुक के खाली दवाई देल जा रहल अछि, जाहि लेल ओ सहमति देलनि। कोर्ट दिल्ली सरकार आ पुलिस के 3 दिन के भीतर अपन जवाब दाखिल करबाक निर्देश देलक अछि। बिहार के मौसम में एक बेर फेर तेजी सं बदलाव आबे वाला अछि। मौसम विभाग 20 सं 22 जुलाई धरि कतेको क्षेत्र में आंधी, हवा आ भारी बरखा के चेतावनी जारी कयलक अछि। किछु जिला के निवासी के एहि दौरान अतिरिक्त सावधानी बरतै लेल सलाह देल गेल अछि, जखन कि दोसर इलाका में मौसम के स्थिति अपेक्षाकृत सामान्य रहत। जँ एहि 3 दिन में कियो यात्रा करे के योजना बना रहल छथि तऽ अपन विशिष्ट स्थान के लेल मौसम के पूर्वानुमान देखब नीक रहत। ईरान के इस्लामिक रेवोल्यूशनरी गार्ड कॉर्प्स दावा कयलक अछि जे ओ खुजेस्तान प्रांत के अहवाज में अमेरिकी MQ-9 reaper drone के इंटरसेप्ट क खसा देलक। ईरानी सरकारी मीडिया ड्रोन खसाबे के वीडियो सेहो जारी कयलक अछि। इस्लामिक रेवोल्यूशनरी गार्ड कॉर्प्स के मुताबिक ओ अपन नव डिफेंस सिस्टम सं ड्रोन के निशाना बनौलक। हालांकि अमेरिका अखन धरि नहि तऽ ड्रोन खसबाक दावा के पुष्टि कयलक अछि आ नहि जारी वीडियो पर कोनो आधिकारिक प्रतिक्रिया देलक अछि। मधुबनी जिला के बेनीपट्टी अनुमंडल के जिरौल गाम से मिथिला कलाकार खुशबू चौधरी के द्वारा निर्मित जीवंत कलाकृति मुजफ्फरपुर के छठा चौक स्थित चित्रगुप्त एसोसिएशन के सभागार में आयोजित हेरिटेज राष्ट्रीय स्तरीय कला प्रदर्शनी आ प्रतियोगिता के मुख्य आकर्षण बनल। खुशबू अपन मिथिला चित्रकला के माध्यम से राम सीता स्वयंवर के चित्रण केलथि आ भारतीय संस्कृति के समृद्ध धरोहर, भक्तिभाव आ प्राचीन कथा के सेहो संप्रेषित केलनि। बिहार सरकार का 7 निश्चय 3 योजना के तहत राज्य के हर प्रखंड में विकसित भ रहल सरस्वती विद्या निकेतन मॉडल स्कूल के उद्घाटन आइ राज्य भर के संग संग सहरसा जिला के सब 10 प्रखंड में उत्साहपूर्ण माहौल में कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।